गै टुनिया गे, उठ गए। देखिए, आधे पहर रातिसँ धम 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 करे जाइ छलैया। एकटा ने अड़हुल छोड़लकै, ने एकटा कनैल छोड़लकै, ने एकटा सिंगरहार छोड़लकै। कते बजै छै? 4 बजै छै। आइ दिनसँ हिनकर ढाठी भऽ गेलनि। घरमे लोकके सुतऽ नहि देथिन, 4 बजेसँ चिचिएथिन। आ बाड़ीमे तऽ गाइरो पढ़ने हेथिन फूल तोड़े वालीके। एहि फुलडालीमे देखै छियनि फूल छनि, कहै छथिन तोड़ि लेलकै, तऽ कतऽसँ एलनि ए ई चारू फूल? ई तऽ हम लेलहुँ हेँ लाल काकीमे सँ चोरा कऽ तोड़ि कऽ। पुता चोरी करै छै तऽ 8 चोरीके लोक मारि मारै छै जे चोरी केला, आ ई बुढ़िया मौगी भऽ कऽ फूल चोरी केलखिन हेँ जाकऽ बाड़िए झाड़िए। दूध फूलमे नहि चोरी धयल जाइ छै। नहि जे तोड़ि कऽ लेबितहुँ तऽ पूजा कथीसँ भगवतीके करितहुँ? सब आङनमे धियापुता बिन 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 आधे पहर रातिसँ करै छै। अहाँके बेटा बेटी निस्बत दै ऊँघिए तेज केने छै। ई असगरके छै महादेव तहादेव बनेनाइ। ओ फुलकुमरियाके देखै छी, पाँचो छओ बहिनके 3 बजे भोरसँ बनबैत रहैया, 20,000 21,000 बनबै जाइया। हम असगरे 1100 भेलै। कते बजलै गे माय? बड बेर भऽ गेलै। जाइ छी जयन्ती खसबै लए। गै टुनिया, नहि सुनते छोड़ी। ये टुनिया माय, हम जाइ छी ओरियान बात करै लए, अहाँ दिबौरी सब बना लिअ। कएटा दिबौरी बनेथिन माँ? की कएटा दिबौरी बनेबै? 5टा भऽ गेल भगवती स्थानमे भगवतीके, 5टा भोला बाबाके, सन्तोषी माताके, घरमे 5टा भगवती लग, 5टा तुलसी चौरा लग। 35 40टा बना लिअ आ बेसी नहि बनायब काल्हि लेल, काल्हि फेर बना लेब। सुखा जाय दियौरी तऽ बड़ तेल सोखत। आइए जोगर 35 40टा बना लिअ, भऽ जायत। हँ, हम जाइ छी। बाप रे बा, एहन लोक नहि देखलहुँ, एहन कंजूस। झूठेके पूजा पाठ। दीपमे तेल जादा नहि दिहन तऽ दीप सुखि जेतै, तऽ तेल जादा लगतै। एक नम्बरके कंजूस छथिन। हम अबै छी कनि तुलसी पात तोड़ने, कनि दूबि तोड़ने। आ बौआ हो, जा कलमसँ कनि बिज्जू आमक पल्लव लिह। बिज्जू आमक पल्लव होइ छनि। जल आयल रहियै, पता नहि कतऽ राखि देलकै। भेटल है? ओरिया कऽ राखू। अबै छी नहा सुना कऽ खसेबनि जयन्ती भगवतीके। कनिया, ये कनिया, निस्बत छै निका। गे माँ, ये तऽ सुतल छथिन। आ ये आसिन कातिक केओ दुपहर के सुतै छै? कहबी तो छै, आसिन कातिक जे नर सोए तिनका लए विधाता रोए। उठू ने ये, कनि हमरो पैर रंग दिया। माता रानी एलखिन, अपनो रांगू। आ कनि हींग कनिए देबै, कनि केटाटा लहसुन देबै। हींग कनि बेसी कऽ देबै जे महकतै। आ करिकबा धागा, करिकबा कपड़ा, सुइ दिअ ने यै, बच्चा सबके बान्हि दियै। अङ्गने अङ्गने देखलियै, सब एहने एहने ढेसर गर्दनमे बान्हलक हींगके आ लहसुनके पोटरी सब। उठू जल्दी लऽ कऽ। बाप रे बा, ओहि आङ्गनमे ढोल बजै छै। भगवती घर खोलि दिअ, ढोलिया अबै छै। ले तऽ ई सब लेकिन अंधविश्वास छै। कपड़ा छनि, कैंची छनि, सुई छनि, धागा छनि, हींग लहसुन सेहो छनि। ये कनिया, अंधविश्वास नहि छै, सनातनी भऽ एलैया। भरि नवमी दशमी धियापुताके हींग आनि लहसुन आनि देह महकबाक चाही। हमर सबके साउस तऽ उठै छलखिन आ सुइके एतेक टाके तोड़ि कऽ, डरो होइ छलै भोका जेतै, एहने टाके लहसुनके ढेसर। आ पहिले अबै छलै, आब तऽ ई पीसलवला हींग अबैया डब्बामे, पहिले अबै छलै चैती करारी हींग लेब उधारी, चैतमे दऽ जैते आ बादमे अबिते पाइ लै लए। तऽ ओ वला एहने एहने ढेसर एतेटा धऽ दै छलखिन आ हींगके एतेटा पोटरी भऽ जाइ छलै, धियापुताके गर्दनमे बान्है छलखिन। मनाओ करितियनि तऽ नहि मानै छलखिन, छुटै छलथि आ कहै छलखिन हेँ जे नहि, भरि नवमी दशमी हिंगैन लहसुनैन धियापुताके देह महकबाक चाही। लाउ जल्दी। अखने जाइ छथिन गे? एखन तऽ 4 बजलैया। हर चीजमे ओसभ औनायले रहै छथिन। एखन नहि जायब हम। जो तेल टेमी सब दही गद्दी बौरी सबमे, आ बेसी के नहि दिहन, सौंसे नुआ तुआमे लागि जायत, हेरा जेतै दिबौरी सब। 7 बजे तक एखन किरण निकलले रहै छथिन। 7 बजे साँझ पड़ै छै। अपने सब एतऽसँ 5:30 बजे निकलब। कथी नोकियाइ छै गे? ओ सब एनाहिते औनायल रहै छथिन, 4 बजे जाइ छथिन। चलिहे, जे सब लैके हेतौ खरीद देबौ। कथी लेबै, मुरही कचरी कि बेलून? हाँ, मुरही कचरी, बेलून, झिल्ली आ एकटा हम पायल आ एकटा कान का लेबो। अच्छा, खरीद देबो, चलिहे। जो तेल टेमी दही ग बाती अथी सबमे, दिबौरी सबमे ओरियो ग।